देखी करिया, एतऽ तऽ सिर्फ सिक्योरिटी गार्ड के नौकरी खाली छौ बस। हँ हँ, हम कऽ लेबै, चलि जेतै। बैंक के पूरा सुरक्षा व्यवस्था देखऽ पड़तौ। इंग्लिश बाजऽ आबै छौ ने? किया से चोर सब इंग्लैंड से एतै की? अरे नहि भाय, कस्टमर सबसँ अंग्रेजी में बात केनाइ जरूरी छै ने। बहुत कस्टमर सब अंग्रेजी पसंद करै छै ने। एगो बात हमरा समझ में नहीं आयल, सुरक्षा व्यवस्था अहाँके चोर सबसँ चाही कि कस्टमर सबसँ चाही, से कहू। सुरक्षा तऽ चोरे सबसँ चाही। तऽ इंग्लिश हमरा ककरा लेल सीखऽ पड़तै, चोर लेल या कस्टमर लेल, से कहू। बैंक में नौकरी करै लेल कनी मनी इंग्लिश एनाइ जरूरी छै। खैर, बैंक में कोनो सुरक्षा कर्मी नहि छै, तैं तोरा नौकरी पर राखि रहल छियौ। आब तऽ हमरा नौकरियो भेट गेल, बियाहो जल्दी भऽ जायत यार। रोबै, ई तऽ गोली के आवाज छै। समस्त बैंक कर्मचारी सब सुनि ले जाइ जो, ई बैंक हाईजैक भऽ चुकल छै। सब अपन अपन हाथ ऊपर कर, हैंड्स अप, हे हैंड्स अप, चल हाथ ऊपर कर, हैंड्स अप, हैंड्स अप। ओ तऽ हम बच्चे से छी, लेकिन छौरी सब ध्यान नहि दैया हमरा पर। हैंडसम नहि कहलुए, हैंड्स अप मतलब हाथ ऊपर कर। हैंडसम बुझि रहल छी तू अपना आपके? डाकू गब्बर सिंह नाम अछि हमर। गब्बर सिंह नाम से मधुबनी से लऽ कऽ समस्तीपुर तक गैंग चलै छै। सरदार गब्बर जी, हाथ ऊपर की करबै छियै? ऊपरे भेज ने दियौ कुल के एके बेर। हाथ ऊपर की करबै छी? ऊपरे भेज दियौ कुल के एके बेर। इहो आइडिया ठीक छौ। ओनाहिये दू चारि आदमी बचल छै, सबके गोली मारि दे। चल, सबके गोली मारि दे। सरदार गब्बर जी, एक तरफ से कनपट्टा में गोली मारनाइ शुरू करू कुल के। अही से शुरू करै छियै। अहाँके नाम की अछि? सपना रानी। ओह my God, हमर गर्लफ्रेंड के नाम सेहो सपना छै। जाउ, अहाँके गोली नहि मारब हम यार, मतलब छोड़ि देलहुँ अहाँके। जाउ, हम अपन गर्लफ्रेंड के नाम पर अहाँके छोड़ि देलहुँ। Thank you. रे बहरे, तोहर नाम की छौ रे? देखियौ, हमर नाम करिया अछि, मुदा प्रेमसँ बहुत लोक हमरो सपना सपना कहैया, तऽ प्लीज हमरो गोली नहि मारू, प्लीज प्लीज यार, प्लीज। सर के बेकूफ लिखल अछि हमर माथ पर। ओ नहि नहि, हमर माथ पर तोरा बेकूफ लिखल देखा रहल छौ। गब्बर जी नाम अछि हमर, प्रेम से डाकू इंडस्ट्री में हमरा गब्बर जी कहैया सब। सरदार, पहिने एकरा पाइ उघबाउ, तहन गोली मारब। बिल्कुल सही आइडिया, बिल्कुल सही आइडिया। रे करिकबा रे, एहि ललका बाल्टीन में पाइ भर। चल, एहि ललका हरियरका बाल्टीन में पाइ भर। चल, सबटा लॉकर से आनि कऽ पाइ भरे में। चल। बाल्टीन में पाइ? अरे भाई, बाल्टीन में पाइ के लै छै यार? मुदा बाल्टीन में पाइ बोरा अनबाक चाही ने अहाँ सबके घर से, या बैग तैग अनबाक चाही यार। कम से कम बैग तऽ नेने आबि, तऽ बाल्टीन में के पाइ लै छै यार? बैग बैग किया नहि अनलियै घर से अहाँ सब? अरे अनने रहिए यार, रास्ता में चोरी भ गेल। रौ पह, लेकिन अहाँ सब तऽ अपने चोर छियै यार, तऽ अहाँ सबके केना चोरी भऽ गेल? मतलब चोरे के घर में चोरी, ई अजीब छै यार। किए, चोर के सामान चोरी नहि भऽ सकैया? डॉक्टर के मोन खराब नहि होइ छै से कह? तहिना चोरे के सामान चोरी भऽ जाइ छै यार। चोरो इंसाने होइ छै यार, चोरो के अंदर दिल होइ छै। अच्छा लब्बर जी। गब्बर, गब्बर नाम अछि हमर। लब्बर लब्बर की केने छै रे लबरा? एरो सरदार, तोरा लबरा देखा रहल छथुन जे लबर लबर केने छ तहन सा। सरदार हमर लुच्चा जरूर छथिन, लेकिन लबरा नहि छथिन। हमरा सबके सरदार पर पूरा भरोसा अछि। अब चल, बाल्टीन में पाइ भरनाइ शुरू कर। चल, ओकर बाद तोरा हम जे छै से दिमाग में गोली मारबो। चल, बाल्टीन में भर पहिने पाइ। सुनू ने लब्बर जी, मतलब गब्बर जी, गब्बर जी, हमरो अपन गिरोह में शामिल कऽ ने लिअ। ऐ करिया, तू सिक्योरिटी गार्ड के नौकरी लेल आयल रही न? बैंक में तोहर काज छौ बैंक के सुरक्षा व्यवस्था देखनाइ, नहि कि चोर सब संगे मिल कऽ सुरक्षा व्यवस्था में सेंध लगेनाइ। फिलहाल तऽ हमर जान के सुरक्षा ज्यादा जरूरी अछि, नहि तऽ पाइ उगवा कऽ ई लबरा आदमी गोली मारि देत यार। हमर कहे के मतलब गबरा आदमी, मतलब गब्बर जी, गब्बर जी, गब्बर जी हमर कहे के मतलब छलै। हमरा एना किया लागि रहल अछि कि तू जानि बुझि बुझि कऽ गरिया रहल छै हमरा? नहि नहि, हे, केहन बात करै छी यार? हम जानि बुझि कऽ केना हिनका गरिया सकै छियनि? हम जानि बुझि कऽ नहि गरिया रहल छी। हमर मुँहसँ गलतीसँ निकलि जाइए यार, गलतीसँ मिस्टेक भऽ जाइए हमरासँ कहियो काल कऽ। हो तऽ हमरो बंदूक से गलती से गोली निकलि कऽ कनपट्टा के आर पार भऽ जेतौ, ठाई ठाई सीधे। प्लीज हमरा माफ कऽ दिअ आ हमरा अपन गिरोहमे शामिल कऽ लिअ यार। बिहारमे ओहिना बहुत गरीबी छै, अहाँ सबके एके दिनमे लाख लाख रुपया कमा लै छै। हमरो अहाँके गिरोहमे शामिल करबाक अछि। सरदार, हम तऽ कहै छी एकरा बंदूक के नली साफ करे में राखि लिअ। हे, तू चुपचाप रह। पिछलो बेर एगो आदमी के रखने रही ना बंदूक के नली साफ करे लेल, बंदूक के नली साफ करे के संगे संगे घरो से हमर साफ कऽ के चलि जाइत रहल। ओते महग महग सामान सब राखल छलै घर में, सबटा साफ कऽ के चलि जाइत रहल। रौ बा। जाइत जाइत हमर पर्स सेहो साफ कऽ देलक सार, किछु नहि छोड़लक यार। रौ बॉय। बैंक करप्ट कऽ के चलि जाइत रहल हमरा। ओह my God, एहि देश में चोर डकैत सब संगे सेहो बड्ड अन्याय भेलैया यार, बड्ड अन्याय होइ छै। हम सब तऽ पुलिस में जाकर रिपोर्टो नहि लिखा सकै छी। वएह तऽ। खैर, अहाँके करुण व्यथा सुनि कऽ हमरा दया आबि गेल यार। हम हमेशा अहाँके संग छी। एहि देश में जे छै से चोर डकैत सब संगे बहुत अन्याय होइ छै यार। बेचारा सब पुलिसो से नहि मदद मांगि सकैया यार। मतलब अहाँ सब संगे सबसँ बेसी अन्याय होइया एहि देश में। बहुत दर्दनाक जिंदगी जीवे छी हम सब यार। खैर करिया, तू हमरा पसंद एला है, तोरा हम अपन गैंग में शामिल के लिए। चल, हमर बंदूक के नली साफ करिया जो। Thank you सरदार लब्बर गब्बर जी, गब्बर जी। हमरा हम जे छै से पूरा निष्ठा आ अहाँके निष्ठासँ हम सेवा करब, कहियो धोखा नहि देब हम। खैर, हम अहाँके एगो आदमीसँ मिलबऽ चाहै छी, तऽ अहाँ पहिने ओकरासँ मिल लिअ। के छै ई? रौ बोल, एते बड़का धोखा! अहाँ एहन ढकलोल चोर रहतै तऽ आगू के पैसा लूटल नहि हेतै। आगू में पैसा पड़ल रहतै सेहो नहि उठायल हेतै, तऽ लूटै के तऽ दूर बा के बात छै। एते काल से सुझाइ नहि दऽ रहल अछि। हमर हाथ में फोन छै, हम लगाओ सकै छलियै। सबसँ पहिने आबैत देरी हमर हाथ से फोन जे छै से अहाँके छिनबेबाक चाही छलै चेला चपाटा सबके कहि कऽ, लेकिन अहाँ गब्बर नहि, सही में लब्बर आदमी छी यार, हद छै। फोन नहि छिलबेलहुँ, कखन हम पुलिस के फोन कऽ देलियै अहूँके नहि पता चलल। बस हम तऽ पहिने हे कहने रही, हर बेर कियो ने कियो धोखा दऽ दैया अहाँके यार सरदार। क्या चोर बनेगा रे तू, क्या गुंडा बनेगा रे तू?